देखो दिल्ली मरैया के हम चिरानी खोना तेरा मन लागौ न लागौ रे गोरका मोर मन लागैया तोरे खोना कहियो न खैना छै आँखि देखले त तेना करै छै। देखी त देखी त बुझा छै कहिया के भुखायल। देखी त देखी त देखी त दिल्ली मरैया के हम बेली रानी ले ना तोर मन लागौ न लागौ। दीदी छे कथी छे? आय आय कथी करै छे गए? जे बकरी के पत्ता खियाबै छियै। पत्ता खियाबै छियै? हां। आय बकरी पालने छे। हमार घर वाला त कई बकरी तकरी नहीं लाखे लागी दै छै, कते घिनै नहीं गेते महकियो। सुन कहै छियौ। हां कह न। घर वाला त हमरो कहै एते स्टैंडर्ड है। हाँ। राति दिन बकरी पठुरला बात सुनै छी, हमरा रहै छी कहैत आगे तोरा महकै नहीं छौ, मुदा महकै त है लेकिन बकरी खांसी पाटी टटका ढौआ जे दै है ओइला रखले छियै कि कोनो हमर घर वाला कहै छै कि हमर घर वाला त हमरा तते मानै है। बड़ मानी है त ना गेलै हमरा से कमे हो तो मान त हमर घर वाला के त बाते छोड़ कथी कहता है अहाँ नहीं बोल बहरा नहीं जाए रौदा में घास उस करला तेला बकरी नहीं पाल दिन त कारी बोल भ जाए। आइ गे त हम कोनो जाइ छी चौरी में घास कर से अपने बाड़ी झाड़ी देखलियै पत्ता खियेली कोबी के तरकारी फरकारी लागल है बाड़िया में आम के गाछ है तोड़ ले छी खिया दै छी। की रे बकरी हमरा कोनो जाय पड़े चौरी चाचा बात छोड़ देना। हमर घर वाला ने एते मानी से कथी कहिया कहियो कहे ने मार्केट में घूमबा ला जाए मोटरसाइकिल पर बैठा के ना त साड़ी सब किन दीही। तोरा किन दे हमरा नहीं किन दे हमर नुआ बेजाय हमरा सुन के कहूं गे तोर त सुती के कमे दाम वाला। आगे त घर में रहू लहक चहक पहन के। अरे बा घर वाले के माया करते त घर वाला त घरो न बढ़िया बढ़िया पहन होता है। मतलब मूर्ति बन के बैसल रहू पहन ओढ़ के। ये हमर घर वाला देखा के नहीं तोरा हम देखैयो बुझी छी रात के जे अतो डिप्टी में से त सब दिन कथु न कथु ल के अतो तू जो ना बतियाई दे ना बाबनी हम कथी कहियो। हां सुता काल में हम सास ससुर रही नै मुंह के रहै छी खियाबे जे ओइ से बेसी आप कथी चाहिए बाबनी जा बतियाई नै दे डिस्टर्ब कर। एने चला दीदी एने चला दुनु गोरा बतियात रही त गे दीदी के कथी कहियो हमर घर वाला जइल ओइ दिना। हां त कथी कहै छै चलू न बोलू सिनेमा हाल ने सिनेमा देखा दे त हम कहली गे दियान बड़ लोग कथी लाज लगी त कथी लाज के लाल त फैशन के दुनिया भ गेलै दुनु पुरानी चलब त सिनेमा के बात करै छै जे हम केला जाउ बहरा सिनेमा देखा। हमर घर वाला त हमरा वाईफाई लगा देने है बड़का टीवी ध देने है जे मन होइ छै से नेट में यूट्यूब खोल ले आ चट से लगा ले पट से देख ले रंग बिरंग के सुख। तोरा कथी बुझाइ तोरे घर वाला मानै छौ हमरा सबके घर वाला नहीं मानै। ये ओतने बात नहीं ये बात छोड़ ना उ त कहै छै रात के अबे त खीबे मुंह के हमरा त दिनो के दुनु प्राणी जरे खाइ छै रात के त बात छोड़ दे। बुझै छी काल कहैत रहै। हां हे काठमांडू में घर घरारी किन दै छी तोर घर वाला कह। हां ओहिया बौआ सबके पढ़ाएब आ ओहिया अहाँ रहब त हम कहली हां त बुझै छी ओहन के हवा पानी कते नीमन है कि केहनो आदमी जाय है त गोर भ जाई। हम त ओहने गोर छी हम त दग दग भ जाबी गोर से। गे सुन ना गे हमरो घर वाला कथी कहि दीदी हम त खुशी से पागल छी अमेरिका ने घरारी किन देब अहाँ के अमेरिका ल जाय बाहो बड़का प्लेन पर उड़ के जाबे अमेरिका देबा पद बरैया बड़ाई करै छै गे एनी ओनी कहते त पतियाइयो जैती अमेरिका के बात करै छै बा। आ तू जे करै छै एहन बड़ाई झूठी तोहर घर वाला के हम नहीं देख छियै ओइ मौगी के जे हां त काज घुमैत रही मोटरसाइकिल पर चढ़ा के अखन हमरा बड़ाई करै छियै जे हमर घर त आइ तक लोग कोनो मौगी पर नहीं तकलकै सिर्फ हमरा पर तकैत रहे। एहना बात तो करै छै हमर घर वाला मोटरसाइकिल पर केकरो ल गेली एकरा काम रहे त ओकरा लगा के तू हमरा घर वाला आ तोहर घर वाला बड़ नीमन हो रहै छौ घरे घरे जाइ छौ आ ढुक ढुक के गुदुर फुदुर गुदुर फुदुर करै छौ। हमर घर वाला हां गे गे कते झूठी छै गे कथी के झूठी गे हमर घर एहन कइरे नहीं सकी से हम कह दै छियौ 50 गो से पुछबा देबौ तोहर घर वाला की की करै छौ से। हो बा हो बा गे हम त पूरा गांव के लोग से पुछबा देबौ तोहर घर वाला गेलो मोटरसाइकिल पर लके मौगी के से गे जयन से बड़ाई करै छै। हमर घर वाला मोटरसाइकिल पर लगली त कथी ओकरा जरे हमर घर वाला के कोनो बात। अरे बा गे हम पर देखने छी तोरा घर वाला के छुछुन राख तोरा घर वाला के हम देखने छी पत पराय हमरा लग गे हमरा घर वाला सन के पूरा दुनिया ने झलकाबैत रहतौ सब दिना चलि अतौ घर वाला ई घर वाला ऊ एकरे एगो घर बनाइ भागो की हम।